विश्राम कर लेती हूँ, उसके बाद मैं जाऊंगी अपने पतिदेव के पास। अरे कमान गेट के दरबान छे। के छिया? हम डेरान सेठ में छिया। अरे मान गेट खोल बहादुर। के छियै बौआ यौ? आब हमर 24 घंटा इंटरनेट खुलले रहै छै। इंटरनेट खुलले रहै छौ रे? आब ने। अरे आबै छी रे, आबै छी। की देखै छै रे? हम अहाँके चिन्है छी, लेकिन पहचानलहुँ नहि। सबसे पहले ई बता बहादुर। हाँ, कह। ई राज कोन छी? आर ई राज कोन छी रे? ई राज भेलै बिहार राज। बिहार? बिहार राज। रे बिहार तऽ छेबे करे, एहि बस्ती के नाम पूछे छियै। बस्ती बलहा, बस्ती बलहा जे भा। अरे बहादुर, घर से निकलत देरी नहीं, कुछ देर चलते ही सिर पर काग देख दिलक, वैसे आगे निकल बाम से दहीन सियार रास्ता लांघ दिलक। सियार रह के गिद्दड़। लेकिन हमरा असगुन भेल ये बहादुर। की? सही सही नाम हमरा कहि दे ताकि हमर अभिलाषा पूरा भऽ जायत। पीछा पढ़ लो, की लिखल छै। अरे पढ़ल रहिता तऽ तोरा से हम पूछबे करता। ई भेलै राज मोहब्बा। राज मोहब्बा? हाँ, राज मोहब्बा के माहौल भेलै ई रानी फूला के। रानी फूला? हाँ। बा बहादुर, सही कहे छै रे? हाँ हो। रे हमरा तऽ नैन घटि गेल, खोराक बहि गेल रे, नैन घटि गेल, खोराक बहि गेल। अच्छा। चलै के 5 डेग चलि जाइ छी, 25 डेग। दूर तोरी मौसी के तहिने आहो। मार के बर्बाद कर देबो ने तऽ सही सही बात हमरा। तू केहन बात बजल? कहल नैन घटि गेल, खोराक बढ़ि गेल, चले के 1 डेग चला जाइए 10 डेग। हाँ रे। लोक के अवस्था कम होइ छै तऽ खटिया ढाल छै, तू चलाइए जाइ छै। की करिए बहादुर, मुसीबत में हम आए, राज अपना राज से निकलल छी। अच्छा, कहलियै। लेकिन हम जतरा बनेने छी राज मोहब्बा के। इएह छै राज मोहब्बा। इएह छियै रे? एहिके बाद घाट टप तऽ चलि जेबह दोसर गाँव तू। अरे राज मोहब्बा राज इएह छी। पोखरि नहि चिन्है छ? पोखरि, ई पोखरि अपने ने छियै। पोखरि तऽ देखै छियै, लेकिन तोरा राज मोहब्बा राज में पब्लिक के पता नहि देखै छियौ। जीरा जे गिरा देलियै ने पोखरि मे, ओहि डर से लोग नहि आबै छै। ओ जीरा गिरा देलही तें नहि आबै छै। पोखरि मे जे काटि लेतै जीरा। ठीक छै बहादुर, अगर तोरा दरबार में माली छै तऽ जाके खबर जना दे। खबर जना दिया? हाँ। बिल्कुल है। क्या हुआ, बोलो। महारानी जी। क्या हुआ, बोलो। एक ठो अल्लाह हन। कौन आया है रे? चिन्है तऽ नहि छियै, आब पता नहि कतऽ के छियै, नहि छियै, लेकिन छै कनि लगै छै जे काल्हि परसू जन्म भेलै हन। जाओ से सही से नाम ठिकान पूछो, कहाँ रहता है, क्या नाम है, किस कारण से आए हैं, किससे मिलना चाहते हो? हैया बौआ, बौआ यौ सुनै नहि छथिन बौआ? नहि नहि, तोरा नहि कहैया, एकरा आर के कहै छै। रे बौआ जे कहै छै। तोरा कहलियै हन पहिले, तोरा लगै छ सर हमे नहि, हमरा 3 गो 4 गो बाल बच्चा छै, तकरा नहि बौआ कहियै, तोरा कहिया बौआ? तब तो तू हैया बौआ कह के हमरा तू तोरा नहि कहलिया, पुकार रहल छै। कसम से महाराज, तोरा विश्वास से नहीं छै। सा ठीक है, कहै छियै अपने कसम, तू हम दो कहलिया के एतऽ बना कहलिया की कहाँ मकाम छौ, कहाँ दुकान छौ, कहाँ दलान छौ, कितरा बाप के छौ, कितरा दादा के छौ, की पर दादा के छौ, कतऽ रहै छै, कतऽ खाइ छै, कतऽ पियै छै, कतऽ सुतै छै, कतऽ बैठै छै, चोर छियै, चिनार छियै, लबड़ा छियै, लुच्चा छियै, रंडी छियै, बेसिया छियै, की छियै, नहि छियै, जल्दी बता। हम रे? हाँ। सबसे पहले तू हमर चेहरो देख के तब पहचान कर। तोरा हम कतौ देखने छियै। याद छौ? हाँ, बंगाल में अपना आर के मरुआ जे उठबे उठेलिए रहे एकहक बोरा। अरे तो चिन्हियो कंठा दै छै। अच्छा, तू वएह छ ने? हाँ रे, वएह ने छियै, हम इएह छियै। आ कि इएह छ? अच्छा, कहलिए तोहर नाम? सुन ले, घर पर ये राज उरियल, नाम पर ये मामा माहिर सरदार। अरे दूर तोरी मौसी के ते मौसी बढ़िया छथिन ने? रे हमर मौसी मौसी मौसी। फेर मौसी के नाम ले छ। आ मौसी के तो छोड़, पहले हमरा मामी का हाल बतबा हो। मामी के? गए मामी गए, केकरो पास जहर या जहर या पैसा नहीं मंगेतिए, केकरो पास या जहर, हम मामी के चलते खा जबे जहर या। मामा हैया देखो, जहर ले बेचारा पैसा दे रहल छै हमरा, सब चा मामी के चलते जहर खा के मर जेते। किया रे? गए मामी गए। पागल भ जेबे रे। गए मामी, हरदम हमरा मामी के बौआ मामा के छोड़ के हमरा 5 गो दुल्हा करबो, हमे वो बात सब केना बिसरबै हो मामा? के रे, किया कानै छै रे, किया कानै छै? मामी के गुण पर कानि रहल छियै। मामी के गुण पर? ओ वाड़ पर घास काटे, हम खेत में बैठल रहिए मामा। किछु नहीं ने कान। मामी हमर बाथरूम जाए, हम गेट पर ठाड़ रहिए, अब केना बिसरबै हो बा मामा? अरे की बड़ा चुप रहला? चल, हम ओना नहीं चुप हब। किया रे? हमरा मामी के गोदी में दे आब। चलबे मामी के गोदी में रे? तू तो मामी के बिसरी गेली मामा। जय दिन में तोरा जन्मत देरी ने आ तोहर माय मर गेलो, लेकिन वह मामी रहो जे तोरा पोषण पासन क के एतेगो जवान बना देलको। केना बिसरबै हो? हम कहलियै आब ओहि मामी के तू छोड़ दो, हमरा दे दे, हमरा दे दे, आब मामी हमरा जियात। सुन। आ मामा हंसले आहो बचन हमार अकुशला बताई दियो।